निर्लजी बकरी रंडी काहे के एक रात एकदम से नहीं रहल जाइ छै। घर में देलिए घास त घर में घासो नहीं खेलके। आ मैया कहली से एक रात ठोक दे बकरी जाके त नै हमरा गरु लागे एकदम से। घरे के मन घरे टा के काम के मने रहै छै, बकरी के मने है ने। आ भर कर बिया छै ई निर्लजी बकरी नीक से दूध होन पिए देलकै आ नीक से चढ़े आ दूध साँझ के नहीं हेतो आ नहीं जे पील त ये नक मारबो। हां निर्लजी काहे के आ याने यान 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 स्कूल चरना त लबका खर रंडी काहे के भरि दिन भ्या भ्या करते रहै छै। एक त असगरे छै ओते खाइ ले जाइ छै घरमे तबो नहि खेतै। हां नीक से चर ये एबो अखन से आब साँझे के खोले ले प्यास लगो आ भूख लागो हग मुतिया सुकुन जाइ छै हम बिस्कुट। हेलो छटुआ भाई, हां हमरा काम करैत करैत डाँड़ टूटि गेल हमरा। हमरो सेहा छै। आ बेतुआ कथि करै छौ घर में? हे बेतुआ कथि करैत हेतौ? बेतुआ धान बेचैत हेतौ आ लड़ू खाइत हेतौ, कथि करतौ? ओकरा त उएह छेबे केल छै। आ मैयो है तहिनो ने हैं डाँड़ बदल जा है अखनी तक जल खेलक नहीं एलै रौ। हम लटुआ गेल हमरा बुते नहीं हेतौ क्या? कथि ला नहीं हेतौ तोरा क्या? हम असगरे भूखे प्यासे मर जाइ आ तू बैठल रहबिही। खा के हम ही के खाइ छियै, तू नहीं खाइ छी। तू साफ काम कर बैठे नहीं, बुझली कि नहीं के? आ बेचुआ एतै जल खेलक ने त बेचुआ के करेबै। उ सार कखनो नहीं करै छै, कहियो नहीं करै छै, आब करतौ ग। अरे बा नहीं करतै त मैया के कहबै नहीं खा दही बेचुआ के। कथि छियै पान सरकार छै, बेचुआ नहीं करतै। हरदम जाइ छै बरफ लाबै छै त बरफ लै छै। भूख प्यास से हमरा पर जाइ छै। हमरा भूख लागि गेलै, हमरा भूख से हमरा बर्दाश्त नहीं होइ छै, प्यासो लागि गेल। रोज कते है 12 बजि गेलै अखनी तलक नहीं अलै खाना जल खेलकै बेचुआ। आइ आ 9 बजे खायके चाही जल खेल। हमरा घुर्मी दै छै चक्कर दै छौ ग। तोरा भूख लागि गेलौ र त भूख लगबे करतै, बेर भऽ गेलै त नहीं लगतै रौ। चल घरे कथी करबी त? चल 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 घरे चल। उठा देना चल। नहीं भूखे प्यासे नहीं सकबो काम करे, छोड़ दे ले रुआ पास बड़ खा के लेना हमरा नहीं हेतौ। चल अपने हमरा भूख लगल त तोरा हम कना खेलेबो रू? तोरा जे बोकबो त हमरा और भूख पर दाबि देतै। चल दिमाग खराब। चल हम कल से नहीं आबो। केला नहीं अभी? हमरा नहीं हेतौ रोज में काम कयल। जल के लगाबै नहीं छै बेटुआ। जल खेलक चल घरे चल न। चल 1 बजल करै छै आ कैंपस जाय हमरा त ओतऽ लेट भए गेल छै। काल्हि के त ई खा हम पुगियो गेल छलियै आ आइ के बकरी ठोके के चक्कर में गो हे भगवान चश्मा ओते बिसरा गेल। तब कहै छै हमरा आँखि में कथी ले रौद लागै या नहि, केहन सुति बिसरी छै। हम ई बकरी लाडे आइ हम सब चीज कैंपसो में लेट भए जेबै। ई बकरी के जाइ छै हम आब चश्मा लेबै जल्दी जल्दी। हेलो कतऽ छियै आइ काल्हि? नहि भेटै छियै। ए हाँ हाँ जाउ ने कहियो काल भेटबै तऽ नहि हेतै हमरो से। खाली घूमते रहै छी यहाँ सब आइ काल्हि, कथी छै नहि कर। हेलो हाँ कहियौ ने। हाँ सब ठीके है। ए और जाए घूम काम करैत रहै छी, हम तऽ मोबाइलमे बिजी रहल। हाँ ठीके है सब, सब ठीक छै घरमे ठीके है। रे कथी करै छियै तऽ? हाँ रौ काम धाम छोड़ के तोरा बिहार छौरी से बतियेलौ उएह काम हो तोरा। आइ कथी भेलौ से? भूख से हम दुनू भाई मरै छियै खेत में, तू कहै छै कथी भेलौ से? कुछो कर हमरा मतलब नहीं हो। त किछो नहीं कभी खाला खाली लबिया कच। अरे मोर छोड़ तहन फोड़ के जेठ या तेठ नहीं मानै है। ए जे काम से करगो हल्ला नहीं उठा हमरा ल। हे तू मालिक छी, जिम्मेदार छी एकदम। भूख से मरे कोई जियब। ये खाली मोबाइल चलबैत रहते मोबाइल। जे नहीं त ए हल्ला डिस्टर्ब है हमरा। हमरा घुरा से ओना ओते कस के अभी त हमरा घुरमी लगल छै। ए जोन ओन बरा कला जते मैया बाबू के कहि देब। जो कहि दे जो जो। ए तू कला भेल भेल छै दिने दिने रौ। ए छौरा सब सिगरेट गांजा पी त तू सिगरेट गांजा पीबही? ए आँख देखी ना आँख केहन छै, आँख देखी ना कते लाल छै। अरे डरे छ जोन अपन काम करगो ना। कथी काम तोर कर जाखन हम खाली हम दुनू भाई काम करबाओ। कुछो कर कुछो कर तोरा। आ खाली लोरी के लोरी खेबही। कुछो कर कुछो कर कहै छी ने तोरा। तू कतबो छौरी के पटिया फोन में गप करै छी हाय हेलो आ तोरा छौरी जे देखतौ ने त भाई जे तोरा देखे के पुछबो न करतौ छौरी। फोटो हीरो के राख देने छी से? हीरो के राख देने छी। हे फोटो हीरो के रख दे तोरा देखतौ तब नहीं देखल के नहीं हलुआ छा त कारी खिट खिट। हां भेली त भेली हल्ला उठ। नीक बात कहै छौ तोरा दिक लगो झर के चढ़ै छौ। जेबी कि नहीं जेबी डिस्टर्ब है हमरा देखी बुझ रहा छोड़ दे चल ऑनलाइन में हमर ई बोकनेर हाथ ले के भेल मुंह लगत हटा एकर से मुंह लगन रो हम ही तू ही पूर्वक भ जबी एकर लग रहबी भैया जेबी जे है जैसे करब है पागल हो या पता हो बुझली कि नहीं तो खे न देबो घर में मुंह देखना बानर झट के चोंगा झट के न मुंह चोंगा जाए अरे बेकार में एकरा मोबाइल किन देलकै मियारो कहै छै जे नहीं किन दे तोहा कहली किन दे ना किन दे ना काम करते ए जो ना जल्दी अजय देखिए ऑनलाइन में है ऑनलाइन में तो कथि करबै आ दोसर ऑनलाइन ऑनलाइन सार के दब हम मोबाइल ये फेंक के सार के के फैटिक में सार के अरे सार के छोट है तो तो का हुरका भी मारेला डिस्टर्ब है तू चल जो जल्दी जे काम करेगो से हल्ला उठे ने गोरे अरे चल ई नहीं टेढ़ तो अपना सब के चल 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 मोरा दे तू क्या किए माने मोर से जो वो छोरी भाग गेले आप कोकरा करबे आप फोन दोसर के हम लगबै छी तार दिमाग खराब एते जोर से हमरा भूख लगल हो ना अखनी कुछो देते हमरा खाला त कराय माले के चिवा के खा लेबै हमरो त तैना तावरे सार के खाली धाने खाय मन रे अपना बाप के खेत में जोरा धान खाय हमरा खेत में अहला पकड़ै छियै हमरा खेत के धान खाय सबटा चरा ले बकरी लोग ठोक दै छै एतऽ सबटा अपन जमीन में ठोकता बाइन के ठोकता त नै हतै यो बकरियो बाली तहना नै हे केहन धान खिया लेलकै भीड़ पर या रोपै मने सार छगड़ा के यारे हम काटि लेबै सार नहीं छोड़ जखन भूख लगल जखन खाइयो जेबै आटा काटि तऽ हे छोटुआ हां तू बकरी के एते टा के हेरो दूध रो चल ना पी लै छी हे भूख लगल है हां अब ठीक है पी भी रहा चल चल बकरी छियै के कर पहिले ककरो छी तऽ कथी करतै लोक नै है लोक नहीं छै बकरी वाली देखो त नै मारतो र नहीं कहबै बकरी के ढील बिछै छलियो हां हां चल भैया पहिने हमरा पिए दे हे हे हम पीबै पहिले हमरा दे छल छड़ाइ छौ हेलो हमरा भूख लगल है परी कैसे भैया। ए नाटक नहीं कर हे नाटक नहीं कर हम बुझै छियौ तू नाटक करै छी ले भैया प्यार अरे सुन रे अरे सुन एकटा दूध में तू पी एकटा दूध में हम लटकै छी हां एकटा में तू लटक एकटा में हम लटकै छी हेतै हां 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 आरो बड़ी सुधगर बकरी है हां तो छुबा दे है रो हां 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 है रह ना अरे, कथी करै तू से दवाई करै छौ दवाई कर दे तो ढील बिछ दे छियौ बकरी वाली सावन नंग नहीं पिए है हां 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 मारबो साग उठा ना साग उठा हां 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 ए मुई देलको मुई देलको मुई देलको ए साग हां पिए तभी कने पिए देबी रो मुई दै छै सब रे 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 माई के माई ए सार के हमर बकरी के कथी करै छी रे गे माई के माई हमर बकरी के केन कर कथी करै छली पकड़ के हमर बकरी के बेचे ले ला जाइ छली तोरा के ढील ताकै छली ढील गे माई के माई के माई कोनो कर देलक हमर बकरी के बड़ी मीठ लगलै भागो कथी कथी मीठ लागल तोरा कथी नहीं गे चीनी खेलिए ने काल के त मीठ घकार करे चल त मीठ लगे है ए अखन आबो तोरा मीठ लागल हैं गे माई के माई हमर बकरी काल बिया छल गौ कोनो सोटका देलक अपना हमर बकरी के दूध पी लेल तोरा के ए ए हां बकरी का दूध पिए वाला हम बुझाइ छियो का सो तोहर बकरी का दूध पीबो हम भैंस के गाय के त दूध पीबे न करै छै आ बकरी के दूध पीबे हम हैं गे माई तोरा के मुंह लाग के तोरा के मुंह त लागे छै जना बिलाइयो के कुत्तो के दूध पी ले तोरा के हां कुत्ता के दूध गाय रे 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 नीला सब देखी दुनु टा के मुंह में दूध लागले छै नीला सब अखन हमरा अखन ई चश्मा ने छुटल रहते हमरा त शायद लाए हमर बकरी के कथी कर लेती नहीं कर लेती कथी कर इज्जत लूट ले तू तोहर बकरी के है तोहर बकरी के इज्जत लूट लेती है रे हमर बकरी के दूध पी लेल त ओइ में नहीं भेला रे इज्जत ओइ में नहीं से इज्जत अरे तोरे को कोन उछौड़ी छिया है तोहर में भिड़बो त तोरा पकड़ ए नी पत्ते दुआ नीला जा काहे के हमर नाम से भिड़ल रुक ना अगर हमरा कैंपस जाय ले लेट है छै आ चल आइ हम गाम जाय छै तोर मातार बाप का गोटे गाम में कब बकरी के हमर की की कर लेलका देखी सुखान टटा केहन कर देलका आ हमरा तू छुबली अइयो से बड़का झगड़ा लगा देबो चल ना आ हमर बकरी से दूध पीली अखन हमरा कैंपस नहीं जाल रहथिन सब पेट के पेट से निकाल लेते दूध हां आ रुक जाय छै हम अखन गोटे गाम हला डबल बकरी लागते हमर बकरी के से बुझले हल्ला नहीं उठा है उ सब हम नहीं बुझै छी हमरा हमर बकरी के कुछ हेतै से आप बुझ लाब हम जाइ छी घर गई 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 ता चल गेलै अब कना सब त कहि देतो तब कहै छै कि छौड़ी जरा मुंह ने लगबऽ पड़े है। छौरी चीज एहन होइ छै कोनो छौरी के गलत नहि करऽ रे फंसा देतौ हां के तोर कपड़ा फाड़ि लेतौ के तोर कपड़ा फाड़ि लेतौ के ना करि लेतौ आ बचाओ बचाओ के तऽ फंसा देतौ हमरा तोरा जेल चल चल जल्दी ओकरा कोना कहबै चल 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 कहबै नहि कहै चल चल चल।